अरे वाह, हमरा तऽ नया सालमे छौड़ा सब जते ने पिया देलकै हन तारी आ मुर्गा, तऽ पेट हमरा गड़बड़ा गेलै हन। बाप रे बाप, हमरा तऽ हाल खराब कयने छै। बाप रे बाप, हमरा तऽ छौड़ा सब परेशान कए देलकै। नया सालमे कहलियै रहए, कहलियै रहए मुर्गा आनै लए, ले आनलकै मुर्गी आ छौड़ा जे छै से, अरे बाप रे बाप, गैरो भर भराइ छै। मुर्गी ले आनलकै, ओहो अंडावला मुर्गी। तऽ तारी पिया पिया कऽ हमरा एक दिन जान लए लेतै। मुर्गाके जगहमे मुर्गी खिया खिया कऽ जान लए लेतै। बाप रे बाप, नहि बैठ जाइ छियै। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, लागै छै मुर्गी, लागै छै सौंसे मुर्गी निकलि जेतै पेटसँ। बाप रे बाप, मुर्गीके पेटमे अंडा रहै तें एते गर्मीसँ पेट गड़बड़ा गेलै। बाप रे बाप, बाप रे बाप, पसीना छूटि गेलै मुर्गी खा खा कऽ। अरे बाप रे बाप, हाल खराब भेल छै। अरे बाप रे बाप, हमरा तऽ हाल खराब भए गेलै। आइ रे तोरीके, लोटो फूटल छै। आब हम केना, हमरा उठैयोके साहस नहि छै। पेट झरऽ लागलै, छुच्छे पानिए जाय लागलै पेटसँ। आब हम की करियै, हमरा तऽ उठनाइयो नहि होइ छै। अरे बाप रे बाप, सब पानि लोटा फूटल रहै। की करियै, हियाँ रगड़ि लै छियै, कोइ देखतै थोड़ी। अरे अरे बाप रे बाप, हमरा हाल खराब छै। पेट झरैत झरैत एतै। पोछि लै छियै, नहि छै कोइ देखै छै। अरे बाप, कोइ ने कोइ देखतै। हे आबै छै। अरे बाप रे बाप, अरे बाप, हमरा हाल खराब भेल छै। ए हमर बाबा गेलै हन, एक घंटा भए गेला झाड़ा फिरै, झाड़ा फिरै छै, की करै छै, की भेलै नहि भेलै, देखिए जाके तनी। हाँ, अरे बा, ई की भेलै? आहो, बाप रे, की भेला हो? बाबू रे, अरे बाप, मरि गेलियो रे। की भेला हो? के मार लगा गिर गेल हो? अरे झाड़ा फिरे ले लियो। हाँ, लोटा पेना फूटल हो, पानिओ हरा गेलो। ओहो, हमरा जे गाँड सौंसे पोछैत लगाया रहियै। देलो धोती आर में सौंसे लागि आब गेला। की करियै, ओहो, हाल खराब, पेट गड़ा छुछे पानि जाइ छै। तोरा तऽ गाँडसँ। मना केलियै एते नया हाँ। साल में जे छै नहि खा मुर्गा, नहि पिय हाँ। तारी, तैयो तू जे छै नहि मानलो। की करबै? एँ, चल चल चल। खाइत कला मोन लागलै खूब। खूब मोन लागल तऽ आब मोन लागै तारी। छ ने? हमरा देखै छी। देखो तऽ धोती आर सब अरे गंदा भए बाप गेल। रे बाप, तोरा मना केलियै नहि हमरा। पिय एते, नहि खा। अरे बाप रे बाप, चला चला चला, घर पर चला। हाँ। ठीक से चला, आराम से। हाँ, चला। हाँ, ये जाय कत छी आ ऊ आदित्य कॉमेडी के बिना सब्सक्राइब केने लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ घंटी के बटन सेहो दबायब।